ग्राउंड रिपोर्ट जीरो में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। अखन हम रामानंद चौक लगमे उपस्थित छी। देख सकै छी जे हमरा पृष्ठभूमिमे ई रामानंद चौक पर एकदम अखन सुनसान जे छै से ई अखन ई रामानंद चौक अछि आ एहिठाम एकदम नेपाल आर्मी तीनू तहके प्रहरी जे छै से एहिठाम अखन अपन गश्ती दऽ रहल छै। सुनसरीके घटनाके लऽ कऽ जे ई अवस्था सृजना भेल सुनसरीसँ लऽ कऽ अखन देशके हरेक कोना कोनामे विशेष कऽ कऽ जे एहिके असर अखन जे छै से मध्य प्रदेशमे आन्दोलन जे छै से प्रदर्शन चरकलाके कारणे जे अखन ई अवस्था आयल अछि। ई अवस्थासँ अखन बहुत बड़का जे छै से एकटा कही दुःखद घटना सेहो जे छै से काल्हि घटि चुकल, जाहिमे एकटा बच्चा जे आन्दोलन देखऽके क्रममे आयल छलै ओ बच्चाके जे छै से सीनामे गोली जे छै से कंठ लगमे लागलाके कारण स्पॉट डेथ जे छै से भऽ चुकलै। एकटा दुर्भाग्य कही, ई दुःखद अवस्था कही जे ई अवस्था उत्पन्न भेल। अखन एहिके लऽ कऽ जे छै से अखन जनकपुर धाममे आइ दोसर दिन रहल अछि कर्फ्यूके आ एहिके कारण अखन एकदम जे काल्हिके तुलनामे आइ जे छै से विशेष कऽ कऽ जे एहिठाम कड़ाइ कयल गेल छै। सुरक्षाकर्मी अखन विशेष जे छै से परिचालन भेल छै मुख्य मुख्य चौक सब पर, जेना ई रामानन्द चौकके ई दृश्य अछि। पाछाँमे जे गाड़ी जा रहल छै ओ एम्बुलेंस छै। एम्बुलेंस बिना जे जिनका बड्ड जरूरी काज छै ओ व्यक्ति मात्र जे छै से पैदल रास्तापर मतलब आबि सकै छथिन, तऽ हुनका सबके जे छै की करै छै अखन प्रहरी सब हुनका घर जे छै से घुरा देल जाइ छै। अथवा कतेकके जे छै से बहुत जादा मतलब अथी करऽ लागल जी तऽ हुनका सबके जे छै से ओहिठाम कान धऽ कऽ उठ बैस जे छै से कराबऽके सेहो जे छै से जारी छै। लेकिन अखनके जे ई अवस्था अछि जे एकदम दुखद अवस्था कही जे ई अखन ई जनकपुर एकदम एकदम सुनसानके माहौल बनल अछि। अखन हरेक ठाममे आइ जेना प्रदर्शन भऽ रहल अछि, जेना जलेश्वरमे सेहो भऽ रहल अछि, सर्लाहीमे सेहो अछि। सिराहाके काल्हिके घटनासँ एकदम जे छै से आदमी सबके मनमे एकटा डर, एकटा तनाव जे छै से भऽ चुकल अछि, किएक तऽ ओ बच्चाके एखन तक जे दृश्य बिसरा नहि रहल अछि। ताहि दुआरे आ एकटा चीज एखन सबसँ फेरसँ आग्रह करऽ चाहब जे कोनो भी अफवाहवला न्यूजपर जब तक ओ न्यूजके पुष्टि नहि भऽ जायत तब तक अपनेसँ विश्वास नहि करब। जेना एकटा आइ भोरेमे गलत अफवाहवला न्यूज छलै सम्प्रेषण कऽ देने, वीडियो सामाजिक सञ्जालमे राखि देल गेल छलै कि जनकपुरमे जे छै से अवस्था एहन छै, आगजनी भऽ रहल छै। तेहन कोनो प्रकारके जे छै से घटना आइ जनकपुरमे नहि घटल अछि। एकदम शान्तिपूर्ण वातावरणमे जे छै से एखन ई जनकपुर अछि। हरेक ठाम सुरक्षाकर्मी जे छै से तैनात छै। आ एखन आइ जे ई अवस्थामे देखल जाय ओना तऽ एकटा सब गोटाके इहो चीज भऽ रहल अछि जे आखिर ई अवस्थामे सुरक्षाकर्मी सब जाहि प्रकारसँ जे काल्हि हुनका सबके 81 जे ई गोली जे चलाबऽके आदेश एलै ओहि समयमे अगर सरकार यदि जे सम्बोधन कऽ देने रहितै शायद आइ ई जे छै से विषम परिस्थिति जे छै से आइ नहि अबितै। जे बच्चा काल्हि मतलब मृत्यु भऽ गेलै हुनकर आइ शायद हुनकर जे छै से नहि होइतै। आ जे दूटा बच्चा जे छै से एहिठाम सेहो घायते भऽ चुकल, हुनका कपार जे छै से माथा फोड़ि देल गेल छलै। ओ हुनका सबके अस्पतालमे एहिठाम तत्कालके लेल उपचार कऽ कऽ हुनका सबके एकटाके हेलीकॉप्टर, एकटाके जे छै से गाड़ीमे राखिकऽ जे छै से पठाओ देल गेलै काठमाण्डू उपचारके लेल। अखनके अवस्था अपने सबके देखाओल जनकपुरके जे सङ्गे हमसब बात करब जे आइ जिला प्रशासन कार्यालय प्रमुख सङ्गे जे हुनकर काल्हि आओर अखनके अवस्थामे कतेक की छै, केना छै, केना जे काल्हिके जे अवस्था ओहन भऽ चुकलै कि रतिमे किया अतेक बड़का जे छै से आन्दोलन होइते होइतेमे प्रदर्शन होइते होइतेमे जे ओ बड़का एकटा भयावह अवस्था चलि एलै, तऽ हुनका सङ्गे हमसब बातचीत करऽके सेहो प्रयास करब। धनुषा जिल्लाको अहिलेको अवस्था सामान्य छ। हामीले सबैतिर सुरक्षा प्रबन्ध मिलाएका छौँ र विशेष गरी हिजोको दिन, हिजो बिहानदेखि भनेको श्रावणको 14 गते बिहानबाट चाहिँ केही सडक जाम गर्ने, बजार पसल बन्द गर्ने अनि कतै तोडफोड आगजनीका घटनाहरू हुन थालेपछि स्थानीय प्रशासनले स्थानीय प्रशासन ऐनअनुसार 3:30 बजेबाट कर्फ्यूको आदेश जारी भएको छ र त्यो कर्फ्यूको आदेशमा नागरिकहरूलाई अप्ठ्यारो नपरोस् भन्ने उद्देश्यले आज 15 गते बिहान 6 बजेदेखि 8 बजेसम्म किनमेलको लागि अत्यावश्यक वस्तुहरू खरिद गर्नलाई समय छुट्याइएको थियो र अहिले हामी कर्फ्यूको निरन्तरताको क्रममा पनि रहेका छौँ र जिल्लाको अवस्था क्रमशः सामान्यतर्फ हुँदै गइरहेको छ। सबैलाई नगरपालिका वार्ड नम्बर 12 को शिव मन्दिरमा एकजना व्यक्तिको हत्या भएको भन्ने खालको सूचना प्रहरीलाई आज बिहान प्राप्त हुनासाथ तुरुन्तै प्रहरी टोली परिचालित भएर त्यो घटनाको चाहिँ वस्तुस्थिति मुचुल्का उठाउनेदेखि लिएर प्रहरीको चाहिँ अनुसन्धान टोली समेत पुगेर चाहिँ त्यहाँको अवस्थालाई चाहिँ कानुनको दायरामा ल्याउने हिसाबले चाहिँ काम प्रारम्भ गरेको र त्यहाँ जो व्यक्तिको चाहिँ त्यहाँ निधन भएको छ उहाँ व्यक्तिमा चाहिँ कहीँ साङ्घातिक आक्रमण भएको हो कि भन्ने देखिएको छ। प्रहरीको प्रारम्भिक विवरणअनुसार त्यो घटना एक प्रकारको आपराधिक प्रकृतिको चाहिँ घटना रहेको भन्ने प्रहरीको चाहिँ प्रारम्भिक अनुमान छ र त्यो घटनाको निष्पक्ष छानबिन गर्नका लागि प्रहरी टोली परिचालित भइसकेको र विशेषज्ञ टोली पनि त्यहाँ पुगिसकेको, कुकुर समेत लगेर चाहिँ त्यसको चाहिँ अनुसन्धान प्रभावकारी बनाउने काम भएको छ। अहिले उहाँको चाहिँ त्यो डेड बडीलाई पोस्टमार्टमको लागि अस्पताल पनि पुर्याइसकेको छ र अब अस्पतालबाट पनि त्यो हत्याको एउटा फरेन्सिक रिपोर्ट आइसकेपछि, पोस्टमार्टम रिपोर्ट आइसकेपछि एक खालको चाहिँ एउटा कारण पत्ता लाग्नेछ र त्यो घटनामा जो आपराधिक प्रवृत्तिका व्यक्तिहरू चाहिँ छन् तिनीहरूको खोजी तलासी गरेर कानुनको दायरामा ल्याउन प्रहरी प्रशासन सक्रिय भएर लागिसकेको अवस्था छ। र यहाँले भने जस्तो सामाजिक सञ्जालमा चाहिँ मन्दिरका पुजारीहरूलाई त्यहाँ चाहिँ विभत्स हत्या गरियो भन्ने खालको हिसाबले चाहिँ कुरा गरिएको छ। मान्छेको निधन हुनु चाहिँ दुःखद विषय हो, तथापि अहिले उहाँ चाहिँ एउटा त्यही मन्दिरको पुजारी नभइकन विभिन्न नेपाल भारतका चाहिँ मठ मन्दिरहरूतिर जाने, धर्मशाला मन्दिरहरूमा चाहिँ यसरी बस्ने, कहिले नेपालतिर बस्ने कहिले भारततिर बस्ने गर्नुभएको भन्ने खालको चाहिँ उहाँको पृष्ठभूमि चाहिँ हामीलाई जानकारी आएको छ र उहाँको जुन अहिलेको आपराधिक मनसायले गरिएको चाहिँ हत्या छ यो अहिलेको यो पछिल्लो चरणको धार्मिक विषयसँग र यो आन्दोलनको विषयसँग चाहिँ यो नजोडिएको भनेर हाम्रो प्रहरीले प्रारम्भिक चाहिँ निष्कर्ष निकालेको हुनाले गलत भ्रामक सूचना सम्प्रेषण गरेर समाजलाई थप उत्तेजित र आन्दोलित बनाउने कामहरू नगर्न र सामाजिक सञ्जालमा यस्ता गलत अफवाहहरू नफैलाउन पनि म सबै आम समुदायमा अनुरोध गर्न चाहन्छु। तहिना रामानन्द चौक लगायत हरेक ठाउँमे अखन एकदम शान्ति वातावरण अछि। आ एना कही तऽ एहिठामके स्थानीय सब जे छै से अखन पालना कऽ रहल छथिन, अपन नियम कानून बुझि रहल छै। ओहि दुआरे अखन जे ई जनक चौक छै, जनक चौकके जे अवस्था एकदम देख रहल छी जे सुरक्षाकर्मी बाहेक जे छै से एहिठाम आदमी सबके आवत जावत जे छै से रोक लगाओल गेल अछि आ ओहि चीजके पालना कऽ रहल अछि। ओ जहिना हमसब जिला प्रशासन जे कार्यालय प्रमुख सी डी ओ सङ्गे हमसब बातचीत केलहुँ हेँ, हुनकर जे कहब अपने सब सुनलहुँ जे कोनो भी अफवाह तरफ जे छै छै से नहि लागबाक चाही। एहिमे सब गोटाके जे सम्मिलित भऽ कऽ रहबाक चाही। कोनो भी गलत अफवाहवला न्यूज होइ, वीडियो होइ, ओ चीज जे सामाजिक सञ्जालपर नहि रखबाक चाही। आ जहाँ तक लऽ होइ तऽ सब गोटा जे छै से हाथो मालो कऽ कऽ एकदम जे सद्भाव एकटा कायम कऽ कऽ रहबाक लेल जे छै से हुनकर आग्रह छनि, किएक तऽ ई सुरक्षा जतेक जाहिठाम कड़ाइ कयल गेल छै ओहिके पालना सभगोटा अगर करबै तऽ ओतेक जे छै से सुरक्षित सभगोटा रहब, तेहन प्रकारके जे छै से हुनकर अभिव्यक्ति छलनि हेँ। आ एखन 2 बजे छै से सर्वपक्षीय जे छै से बैठक बैसऽ जा रहल छै, जेना केन्द्रके जे छै सांसद सेहो एहिठाम आबाइ छनि हुनका सबके एहिठाम। आब सर्वपक्षीय बैठक बैसलाके बाद के निर्णय अबै छै ओकर बाद जे छै से अपने सबके अपडेट करेबे टा करब। एखनो जे छै से कर्फ्यू जारी अछि। सभगोटा सुरक्षित रहब, नीक रहब आ घरसँ जे छै से बिना जरूरीके कामसँ नहि निकलब से आग्रह करब। हमसभ अपने सबके बीचमे फेरसँ अपडेट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। एखनके लेल विदा लेब, नमस्कार।